मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। अरे भौजी एले हो। अरे बाबरिया के पूछी आगे कते दिन लगन नहीं रहे नहीं ई छोड़ी दादा के प्यार छू के प्रणाम कर कक्को के बाबू ये तो का भौजी एले भौजी। अरे बाप रे बाप, हमरा की ने ली दे आगे कते नीक लगैया आब देखे में। निकलो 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 निकलो। अरे चलो चल। भौजी गोर लागै छी। अरे अरे अहाँ एने सुनू ने, एने सुनू ने। की गौरी बाबा तऽ उठू ने, एते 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 उठू ने, एते उठू ने, उठू ने। अरे बाप, भैया के सार छी बाबू। ए भैया के सार छियो? हाँ। ए छोटे भाई छोटे रे, हम देखने रही। हाँ हाँ हाँ, बाप रे कते सुंदर लगै छै बाबू। पढ़बो करै छियै? अरे बाप रे बाप, गो बाबू गो, अरे बाप रे बाप। कथी लेना के चेहर काटे छी? ओ तू नहीं बुझबा बाबू, अब तो रात में काम करे जा। ए अरे बाप रे बाप, मोने देखते रही देखते रही। खराब बुझलिए। एकटा बात कहते, एके घर में हमर पुतोह केहन संस्कार छै ओकर, आ एकरा देखी तऽ आँय कोन ड्रेस छियै? कोन ड्रेस छियै? ओहिना बूढ़ भए गेलै, तू कुछो बुझै छह? स्टाइली छी, स्टाइली मॉडर्न युग छियै ने। हाँ। मॉडर्न युग के स्टाइली छियै। एहन बुझै छह? एकरा बुझै छह? एकरा की गिरे छै ऊपर से एना केने? गिरे नहि छै, ई छै कमल के फूल। ए ई भेलै कमल के फूल। अच्छा। एकरा आँखि में लगल छै झूल आ गर्दन में छै बौआ बाबा धाम के हुल। ए रे, ई कमल के फूल छियै आ तू भमरा बनै लए चाहै छी? अरे बाप रे बाप, हमरा तऽ मनिया धरती में दादा काटे लगी। मन के बात बुझि गेले हमर बाबू। अब एकरा नाश्ता तास्ता खियाबै छियै, अंगना लए जाइ छियै। हाँ हे ठीके छै, एलै कोनो बात नहि छै, बढ़िएँ बात छै। लेकिन हे सुन ले, कते नीक लगै छै गो। से बुझलियै एलै। अरे बाप रे, एलै तऽ नीके बात छियै। हे बेसी दिन नहि राखिए, दए दियै। 15 दिन रहते मेला जेबै। अहूठाम के वातावरण बिगाड़ि देतै। हाँ, वातावरण बिगड़ जेतै, 2-4 दिन ने रहबै वातावरण बिगड़ जेतै। या। आइ काल्हि के मॉडल के ड्रेस छियै, ई कपड़ा छियै, यहाँ सब लगै छै लड़की। ए चलू ना। दीदी तऽ मोड पहिले के जमाना के छै तऽ उ साड़ी ओकर बियाह भए गेलै ताहि दुआरे लगाइ छै। हमर बियाह भए नहि भेल छै ने अभी। ए आब हेतै, आब हेतै बियाह। देखी तऽ बंगला नुआ पिन्हने छौ। ए जे, ई छौ बुझै छौ, बूढ़ भए गेला तो आब कहै छै बूढ़ भए जाइ छै ने धिया पुता के उमर भए जाइ छै। चल। अरे बाप रे बाप, आइ काल्हि के धिया पुता के की कहल जाय, कोन जुग एलै, कोन जमाना एलै, हमर समझ केहन छै। कॉलेज पढ़ै लागलै तऽ कुछो पिन्हा कऽ पठा देतै, बड़ा मुश्किल छै। बाप रे बाप, कते टाका जे ओहिमे बैठ गेल, हमर ढुकि जेबै तऽ हमर निकलियो जेबै, तते टाका छै। घड़ी नहि यऽ घड़ी? नहि। घड़ी कीन देब हम अहाँके सुइया फेंके वाला घड़ी आ तकर बाद जे छै से आँखि मे अथी कीन देब कथी? सुरमा। सुरमा किया लगाइ छै आइ पर? सुरमा बुझै छियै? हँ, कथी के कहै छै? आँखि मे जे लगा देब तऽ आँखि बीच मे उजर देखायत आ कतऽ कतऽ कारी हिरनी के आँखि, हिरनी के। अच्छा। तब अहाँ खूब नीक लगत देखैमे। अखन हिरनी के आँखि नहि छै? नहि, नहि छै? अखनी बिरनी के आँखि जकाँ लगैया। दीदी, देखी तऽ तोहर देवर केना केना करै छौ? है, केना केना करै छी? दीदी पानि नहि दिया ना। हे सुनै न, ई हम आबि सुतै छी। दीदी केना केना करै छौ देखो। है तरीका ला ने, हम पिया दै छी। पिया दू ना। भौजी सुनै न, हम जे पानि पिया देबै एकरा तते मीठ लगतै, तते मीठ, मन अहाँके चटपटाइते रहि जायत। लिअ ने। सुगर नहि भए जाय हमरा। नहि, सुगर नहि आयत। अहाँ चीनी घोरि के पिया देबै ओकरा की? पियू ने। बाप रे, घुटर घुटर मारे छी पेरवा जकाँ, घुटर घुटर। भौजी चाटि के पी लू। भए गेल। जा। अरे ओना किया करै छै यौ? जखन तखन हमरा तखन से एलै तखन से जिसकाइते छै। भौजी एकटा बात कहू तऽ? कथी? सारि चीज मजाक आरू नहि करबा। सारि चीज तऽ मजाक मजाक जोखाइ छै, हर बखत कान छुबै छै, मुँह सारि तोहर छुबै सारि छै, छियै? ककर घर सारि हम अपन भिनाजू के सारि छियै। तऽ भिनाजू ककरा कहै छै? अहाँके भैया के सारि छियै। जीजाजी, जीजाजी। हँ, जीजाजी। हँ, हमरो के तऽ मतलब हमरो के ओतऽ बाजार मे रहै छियै ने, तऽ हँ। जीजाजी के अथी भिनाजू कहै छै आ गाम घर मे जीजाजी कहै छै। अरे जीजाजी तोहर, हमर भैया जीजाजी भेलियो तऽ हमर जीजाजी नहि भेलिया? नहि। छोटका जीजा हेतौ। हाँ, छोटका, छोटका जीजा, छोटका जीजा। जीजा। भौजी अहाँ जाउ ने, हम एकरा सुता देबै, पंखा खोलि देबै, आराम से जाइत देबै, बहुते दूर से एलिया। हँ हँ, जाइत देतै। तो जाइत देबै तऽ की भए जेतै? दीदी हम एहि पगला लग नहि रहब, देखियौ तखन से। हाँ, से तऽ से दीदी की कहबो, दुलारू मलारू करै छी तऽ पगला भए गेलियै। ए सब दिन अही दुलारू मलारू करबै ओकरा? हँ। भौजी कान में हम कहै छी एकटा गप। हँ, कहू तऽ। हम पैसा टका नहि लेबै, हमरा बियाह करा दिअ। एको टका नहि लेबै, हम अपना बाबू के कहबै एको टका नहि लेबै। काटि कऽ फेंक देतौ, कहतौ जे एहन बेटा की हेतै जे दहेज नहि लेतै। ऐ, नहि लेबै। अहाँ जाउ, अहाँ जाउ। अहाँके कहल पर हेतै कि अहाँके पप्पा कहतै तब हेतै? कहबै ना, हम बुझा से रुसि जेबै। नहि दीदी, हम नहि करै वला छियै ओहि छोरा संगे बियाह। ऐ, फेर छोड़ा करै छी जीजाजी, छोटका जीजाजी। हँ, ई छोटका जीजा से हम नहि करबो बियाह। कथी लए नहि करबो? तऽ एकेटा घर मे दुइ दुइटा बहिन नहि रहै छै। हँ। ए, भैया रहते ओहि घर मे, हम रहबै एहि घर मे, तऽ एकेटा घर मे दू दूटा भऽ गेला। तू कते पढ़ल छह? हम कते पढ़ल छी भौजी? हे से पढ़ै लए जाइत रहियै स्कूल अहाँ तऽ अहाँके मालूम हैत की। आ कते मने किताब आरो कीन देने रहियै ने अहाँ भैया के बेर कीन देने, कते मे पढ़ैत रहियै? पाँचे मे पढ़ैत रहियै तखन। पाँचमा पढ़ल छी। पाँचे मे अहाँ पढ़ै छी, हम तऽ डिग्री पास कर ले छी की दीदी? हँ, डिग्री तऽ बजेबै ने, डिग्री डिग्री डिग्री। चोट लगैत हेतै। है। डिग्री के बजबै नहि छी लोक। हाँ, ओ बजबै छै। डिग्री नहि, तो पढ़ल लिखल छै डिग्री तली। डिग्री पास कर ले छियै हमे आ तोहर संगे बियाह करबा मे। तऽ डिग्री से अगाड़ी कथी है जे हम ताहिमे कहबै नाम लिखा देले भैया? 5 क्लास तऽ पास करऽ लए सकबे ने केलहुँ। पाँचवीं पासे ने है आ पढ़ा अथी में डिग्री तऽ डिग्री से आगाँ नाम लिखेतै। डिग्री पढ़ल छै। हाँ, ये अहाँ जे डिग्री पढ़ल छी तऽ अथी करै छै, कुर्सी पर बैठे छै, अहाँके पानि लए कऽ कोइ आबैया? हाँ, जाइ छियै ऑफिस तऽ एना के बैठे छियै मांग के। अरे हाँ, तब तऽ अहाँ हीरोइने जकाँ लगैत हेबै। आबै छै पेपर लए के साइन कर दै छै। ठक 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 टिक टिक लगा दै छै। भौजी अहाँ आबि जाउ, जाउ ने। आ चाय जाउ ने। चाय मांगे तखन, नाश्ता मांगे तखन दै छै। हाँ, अहाँके चाय आनि देब, प्राइवेट नाश्ता, सिया अंगूर सब चीज। जाब अहाँ रहबै ताबत लिख हम अहाँके बॉडीगार्ड बनि कऽ रहब। बॉडीगार्डे बनि के रहब, सपना नहि देखब हमर घर वाला बने के। अरे घर वाला तऽ बात के बात छै ने, अखनी बॉडीगार्ड बनन दिअ। बॉडीगार्डे में अहाँके बहुत प्रकार के काम सब हेतै की। सुतू ने। हे दाइ, नहीं नहीं, लबड़ा ल दिमाग खराब कर के राख दो। चल चल ओइ कोठा। साँचे कहै छी दीदी, तखन अहाँ बैठू तऽ कखनो आयत, अखनी थाकल छै। आ बीच में हड्डी बनेला, कबाब में हड्डी बनेला आबै छै। भौजियो जे छै ने हमर, अपन बियाह भए गेलै, जेना लगै छै आब ककरो लगने ने छै, बकलेल भी भौजी छै।